56 टा जनक छै टोटल, आ 56 जनक राजे छै, आ 56 जनक प्रतापिये छै, आ 56 जनको के इतिहास रचल गेल छै, जाहिमे सबसँ पैघ संत मानल गेलै 56 जनक में विदेह राज राजा जनक, मिथि राजा के शरीर के बर्तन से जे उत्पन्न भेल। ई जनक जी महाराज गृहस्थ संत छथिन और ई जनक जी महाराज लग में भेजल गेलै सुखदेव जी के वेद वेदांत सीखे के लेल। सुखदेव जी कहलखिन एखन 5 दिन, सुखदेव जी से कहलखिन जनक जी एखन 5 दिन समय नहीं है, 5 दिन 5 रात राजा जनक के द्वार पे खड़ा रहलखिन सुखदेव जी। व्यास जी आदेश दऽ देलखिन किनका? वरुण देव महाराज के, इंद्र के, खूब पवन देव के खूब आंधी तूफान उठा देलखिन, पत्थर खसा लगले आकाश से सुखदेव जी के ऊपर। लेकिन सुखदेव जी जै जगह खड़ा रहथिन तहीठाम रहलखिन, कनियो क्रोध नहीं एलै।